नमस्कार समस्त मिथिलावासीके। दोस्त, अभी हम जा रहल छी दुकानके तरफ और देखियौ, बौआ भी स्कूल जा रहल छै। देखियौ, आइ लेट कए देलकै हन, बहुत लेट कए के जे छै स्कूल जा रहल छै। खाना खातिर जे छै बहुत परेशान करैत रहै सवेरेसँ, लेकिन बहुत लेट कए के जा रहल छै। नखरा बनबैत रहै छै, स्कूल नहि जाइ छै टाइमसँ। आइ हम लए के जा रहल छी एकरा। ई बहुत जे छै नखरा करैत रहै छै। अहिना जे छै सब घरके बच्चा करै छै। छोट बच्चा, अभी जल्दिएमे एकर नाम लिखेलियै हन, पहिला क्लासमे छै। तऽ सब आदमीके इहो आग्रह यऽ कि अपना गाँव घरमे लोक जे छै बच्चाके देखरेख नहि करै छै, तऽ टाइमसँ जे छै बच्चाके पहुँचाबैके चाही। ई एकटा गलती हमरो छै कि समयसँ जे छै एकरा नहि जगा पेलियै आइ आओर लेट भए गेलै, लेकिन फिर भी हम लए जा रहल छी इसकुल। सरकारी इसकुलमे पढ़ै छै संगम। देखियौ, संगम सरकारी स्कूल में पढ़ता है। आँय, तो लेट क्यों किया? लेट क्यों किया हैं? तऽ देखियौ, किछु बोलि नहि रहल यऽ, बहुत बदमाशी कए रहल यऽ ई। जल्दी चल बौआ, जल्दी चल, जल्दी, लेट भए गेलै बहुत।